आइ हम कच बनबै छी। तऽ देखियौ, सबसँ पहिने हम की केलियै? प्याजके काटि लेलियै। आब एकरा धो देलियै। आब हम अरियामे निकालै छियै। आब एहिमे बेसन धऽ दै छियै। अंजादेसँ बेसन देबै, कम बुझायत तऽ बादमे आओर दऽ देबै। आब हरैद देलियै, नून। आब एहिमे पानि दऽ कऽ बढ़िआँसँ मिला देबै। बेसन कम बुझाइ छै तऽ कनि आओर दऽ देलियै। बढ़िआँसँ एकरा मिला लेब। आब एकरा हम छानि रहल छी। लोहिया चढ़ा देलियै, तेल धऽ देलियै एहिमे। आब तेलके गरम होबऽ दै छियै। आब मिलल छै। आब एकरा कचरी जेना बना कऽ एहिमे दै छियै। कचरी बना दै छियै पूराके। एकरा एहिमे धऽ देलियै, बीच बीचमे उनटबैत रहबै। देखियौ, आब ई छना गेल कचरी। कचरी छना के तैयार भऽ गेल। एकरा हम निकालै छियै। एहिमे फेर आओर बना कऽ धऽ दै छियै। जते छै सबटा के बना लेबै अहिना। ओ बनि गेलै। आब हम रस बनबै छी, से देखबै छी। तेल धऽ देलियै, पहिनहो से तेल छलैया, आओर धऽ देलियै। आब एहिमे जीर दै छी, तेजपात। अभी जरि गेलै। एहिमे लहसुन पीसने छलियै, से धऽ देलियै। लहसुन भुजा गेलै। एहिमे प्याज धऽ दै छियै। प्याज धऽ देलियै। आब एहिके मिला देबै, थोड़े देर झाँपि देबै। आब एहिमे हम मसाला सब ताबत निकालि लै छी, धनी, मिरचाइ, हरैद। आब एहिमे कनि पानि धऽ देबै। एकरा चम्मच लऽ कऽ बढ़िआँ से मिला लेब। आब इम्हर प्याज भुजा गेल। आब एहिमे हम टमाटर धऽ दै छी, काटि कऽ रखने छलियै। आब एहिमे एहि मसालाके धऽ दै छियै, ओहिके मिला देबै। आब एहिमे नून सेहो धऽ दै छी। आब एकरा बढ़िआँसँ मिला देबै, थोड़े देर भुजा देबै, ताबे झाँपि दै छियै। आब ई मसाला भुजा गेलै बढ़िआँसँ। आब एहिमे पानि दऽ दै छियै। आब एहिमे कनि बेसन घोरि कऽ दऽ देबै, कियाकि ओहिपर गढ़ेतै। कमे कऽ बेसन देबै, ज्यादा नहि, 1 सँ 2 चम्मच देबै। आब एकरा पानिमे घोरि लेब बढ़िआँसँ। आब एहिमे धऽ दै छियै। जते रस अपन राखऽके हैत से ओते धऽ देबै ना, जरि कऽ कम भऽ जायत। आब एकरा झाँपि दै छियै। एहिमे खौलऽ लगतै तहन ओ देबै एहिमे। देखो, आब एहिमे ई खौलऽ लगलै रस। आब एहिमे जे हम ई कचरी बनेने छलियै, से हम धऽ दै छियै। आब धनी पात धऽ दै छियै। ई सबटा धनी पात धऽ देलियै। आब एहिमे हम गरम मसाला दै छियै। सबटाके बढ़िआँसँ मिला देबै। आब एकरा झाँपि देबै। आब देखियौ, एहिमे सिद्धो भऽ गेलै। आब ई ई कच बनि कऽ तैयार भऽ गेलै। खेबै, बहुत नीक लागत। अहिना अहूँ सब बनायब। ई वीडियो यूट्यूब पर देखै छी, सब्सक्राइब कऽ देबै। फेसबुक पर देखै छी, फॉलो कऽ देबै। धन्यवाद।